हे भगवान, ऐसन किया कल हो जेकर जैसे मनसा जिंदे बा तू ओकर कनिया के घींच के लेके चल गइल। हम बहु बिना उदास बैठल रहे छी। पुतहुआ जैसे अत्याचार करे हमरा पर, कोई देखे वाला नहीं है हमरा। हमर बहुआ चाल ओकरो घींच के तू ले गेल, हम साला उदास बैठल। पुतहुआ ठीक से खाना नहीं के दे, का करी सर। बहु बिना उदास कैसे होता है हो भगवान, केना कटता है जिंदगी। हम तो खाली देखे में बुढ़वा लागे छी, बाकी साथ सब चीज तो हमार जवानीए वाला है। की वाला काका हो? ए बौआ बैठ, की कहै छियै? की बैठबा नहीं, लेट होइए कनी जाय के है कन। बैठ ना बैठ ना। की तोरा तो पता है हो कि हमर बहू के जैसे भगवान घींच के लऽ के चल। ओ हमरा की पता, पूरा टोलबैया गांव वाला सबके पता है कि तोहर गुड़िया के लऽ के भागि गेल। पता है। और हम जैसे उदास बैठल रहै छी बहू बिना। की करबह, आब उ बेचारी के जवानिये में एलै मौगत तऽ जेबे न करतै। हाँ, हे पुतहुआ ठीक से देखभाल नहीं करे है तोरा। हाँ, कोन पुतहुआ हो? पता नहीं, छड़वा जे है ना दिल्लीए से कह के लो आले ना, ताहि दुआरे हम अपन करती तऽ संस्कारी की हाँ तेल लगा के मालिश करती रही, से पुतहु करती रही। तो तोरा ओहने संस्कारी करे चाही ना कि बूढ़ में बूढ़ी घरवाली नहीं है। घरवाली तो बूढ़ अति जवानिया में टीवी उधर के चल गेला तोरा छोड़ के। तब पुतहु ओहन खोजे के चाही ना कि तोरा बूढ़ में सेवा पानी करती का, टाइम से खाना पीना जीत कर है, देखभाल करती का। आ ई कोन दिल्ली शहरी शहरी चोचला के उठा के लऽ अइला हन? पता नहीं की कहै छौ बौआ। आ सुनै छै कहाँ देना तोर पुतहु जींसे सब पहन के घर में रहे है। हाँ रहे तो है, अब की करबा हे। लेकिन हम सुधार दिले, 2-4 दिन से आप साड़ी पहन ले। पहन ले है ना? पहले से ठीक है ना? हाँ, ठीक। अच्छा तोहर बेटा ठीक है ना? हाँ, तो बस हो गेलै कि बेटा से मत, जब बेटा ठीक है तो पुतहु की करते? पुतहु से थोड़े ना दाल गले वाला है कौन। हाँ, उदास बैठल रहे छी। इहे बात है बौआ, एकेटा बस एगो बहू जे भऽ जाइत रहे तो बड़ी जिंदगी बढ़िया जीती तोरा हो। हाँ अहो मतलब तोरा मन के लालसा लगले हखन? दूध तो लागले ने, जवानीए में चल गेलै मोर बहू न। तो मतलब तोहर जा कन हिलोर मारते हा जवानी पूरा नहीं होला मन के बात नहीं। जे तू तो मन के बात सुन लेली। ई तो देखियो आखिर सबके मन के बात होय ना, लड़का लड़का के जाने है, लड़की लड़की के जाने है। ठीक है कहै छी तो केना नहीं जानबै, जहन तोहर मन तेहन हमर मन। ऐसन कर ना तो हम जात रहै छियै, कोई मिलता ना तो तू करबा सच में शादी? हाँ ये शादी करबै के याद बोल खाली। हाँ अच्छा ठीक है, हम जाइ छियै। अगर मिल गेला तो तोरा हम बता देबा, ठीक ना? ठीक है, तो कहिया बतेबी? ई जल्दी ये बतेबी ना? हाँ ठीक है बताइए। ठीक है जाइ छ त की होत। ई त कहलकौ भऽ जेतै तऽ भऽ भऽ। हमर तो साथ देखे में बुढ़वा लागे छै, बाकी सब चीज तो एकदम जमाने वाला है। सारा के कर दियो, जे पैसा लगते हम तो देबे करे, 5-10 हजार लगते, लेकिन बियाह तो भऽ जेतै ना। आबै छी कनी छी भादो भादवा रहल रखने छी। ई रोटी राख देलियै जे गाय के दाना में धऽ दितियै, से एखन बुढ़वा के कहिनो ध्यान नहीं रहै छै। माल जाल पर की ध्यान रहतै? बूढ़ आदमी छै ने, माल जाल पर दूरा दूरा दरवाजा पर खेत खरियान में रहै छै ने ध्यान ना। भरि दिन खाय के भरि दिन बौआ के, तैं कए दिन से खाने बंद कऽ देने छी। बनाबै छी खाइ छी तऽ पड़ल रहै छियै, बुढ़वा के खाना दिअ वाला छियै। अपने जबै साँझ खन दूरा पर तऽ एकरा फेर दाना में रखबै, की करियै हम? आँय सब कुछ असगर हमरा करैत करैत दिमाग हमर खराब हो गेल। अरे ए कनिया केना चलू है? की बात कागज जकाँ डिरियाइ छथिन? कनी खाना लावा ना। ए खाना? हाँ खाना ई चूल्हा देखला से हिनका नहीं बुझाइ छनि कि खाना बनलै या कि नहीं बनलै या। चूल्हा देख के तो बुझाइ, चूल्हा निपल पोतल बुझाइ। निपल पोतल छै ना तऽ खाना बनि गेलै, टोकना उतरि गेलै, भर पेट खैलियै। अरे खा लेलियै सब। हाँ तऽ हिनका ला जब अधन हम धरबे नहीं करै छी तऽ भात कतऽ से बरकतै? कन देखियौ ने रखने छी तऽ दऽ दू ना, भूख लागल है। कह दै छियनि छिनार जकाँ नहीं करत से कह दै छी। हिनका बेरी बेरी मना करै छी कि अंगना में नहीं आबत, तऽ अंगना में किया टांग उठा के चलेबै छथिन? हां हमर ये आंगना ई मगिया के देखुन हमरे माना करे हिनका बाप के अंगना छी त की तोरा बुझाय हिनका बाप के अंगना त की तोरा कहै छी तोरा अरे के मतलब के धसा दे एते मारै छी एते मारै छी तैयो नहीं तोरा बुझाय छु रे मगिया तू ठीक से रहबे मगिया मगिया तू फिर बत के मगिया मगिया के बाबू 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 हां ओ भगवान चैला तो माथा खराब के चैला लो एक महीना हमरा कहै छी जे हमरा अंगना घर से रहिए माथा खराब बाप नहीं भेटै झाट भगवान अभी हमर कनिया रहित रहे त ई सब हमरा दे के कनिया रहितियै न कनिया तोरा चुम्मा लितियै तोरा बाबू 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 ले निकाल मगिया मुँह पोता रे सदर खान खाए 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 कर हमरे घर हमरे धन भगले कि नहीं भगले अंगना में से अच्छा हमर झोरा दे हम जाई कथी के झोरा हमर झोरा दे हम जाई ए झोरा पर ओ दिन अगरबत्ती गिर गेलै त आग लाग गेलै त फेंक न देलिए फेंक देली मगिया ओमे हमर 4-10 20 हजार रुपया तू फेंक देली 10-20 गो रुपया त रहबे नहीं करू झूठ बजले त मुंह हाथ सब रंग देबो कान पट्टा के गोंज निकाल देबो बुझले तू नहीं देबी खाना आई रे अंग्रेजी में बजै छियन जे समझ में नहीं अबै छैन हां तो भूगोल में समझा दियन की भूगोल में हिंदी में तो सब समझाबै छी ठीक है हम जाइ छियो हम जाइ छियो ए हमर झोरा नहीं देबे तो झोरा जरि गेलै कतऽ से दिए ठीक है तो आई से तू ही रह घर में देखी हम की की करै छी की की करै छी ओ घरिया डेरा में थूक से हम थूक धैया देबा थूक धैया देबा हमरा आबै छी हम तू रुक ना खाली अपन जीवन पहाड़ भेल छै ई हमरा किदन देखा दे नहीं कहै छी मार बारा से झाँटे देबो सर अदुआ कहीं के असगर रहै छियै तऽ 4 गो परोठा जे घी में तरै छियै से भर दिन फूल रहै छियै। एहि बुढ़वा ला चोखा कऽ दियौ दाल कऽ दियौ बिना छौंकल दाल दियौ आ ओहू पर एकर गना बहऽ लगै छै। ओते टेंशन कोन लेतै कतौ चलि जाय जाइ छी सुतै। काका हां तब ठीक छ ना? चल ना यनी रौद है कनी और आगे चल ना। तू हमरा बियाह करा के बहुत दिन बढ़िया काम केली ठीक है बहुत दिन खुशी हो बहुते बढ़िया कि बहुत बढ़िया के लिया देखो गांव में टोला पड़ोसा में कोई केकरो बियाह करा दे है आ एते सुंदर कन्या तोरा हम बियाह करा देलिया। ये अब अपन घर कते दूर है अब आगे ली ना जानू रुकू ना सुनू ना अब ऐसे अहाँ के ई सेब भेल अहाँ एकर बहु भेलियै काका अब तोहर काम तो हम कऽ देलियै तब हमर खर्चा दहो ना। खर्चा लेबी देखहक तऽ देबहक नहि यौ अब ओहि सबमे कमी कहाँ करै छियै देखी यो रखने छियै कहाँ गेल रे दऽ दिना जल्दी दऽ दियै हम अहाँके नहि देखा के देब ने रख लै छी हम ना ठीक से। हाँ कोई बात नहीं होते होते ना हाँ होते आब जाइ ठीक है हाँ जा अब तू और चल जा। हाँ हैं देखू एगो बात कहै छी हमर पुतहु ना बड़ खटबनरी है ओहि ला हमरा बियाह करे पड़ल अहाँके जो है मलकिनी बने के रहे बने के पड़त ओहि घर में हमरा पुतहु के नौकरानी बना के रखब एकदम शान से रहब ठीक ने। ये हमरा झगड़ा करती तब ये तो ओहि दुआरे तो अहाँके बियाह कैली हम अहाँसँ कि एकदम अहाँ मलकिनी बनि के रहब अपन शासन चलायब ठीक ने। हमरा पास बहुत धन सम्पत्ति है सब अहाँके होते हाँ एगो दूगो धिया पुता जन्मा लै कि सब ओकरे धन सम्पत्ति होते ठीक ना। ठीक है अहाँ हमरा सब नाम पकड़ देबै तब न होतै। हाँ हाँ सब होते अहाँके नाम पर खाली अहाँके नाम पर धिया पुता के नाम पर हेतै ने पहिले एगो दूगो तऽ होय तऽ दियौ एना मे कोइ न कोइ बियाह कऽ के ले कन्या पर हाथ रखू ने। हाँ आब भेलै ने देखू हमर पुतहु ने कनि मोट करो है ठीक ना हट्टा कट्टा एकदम डरायब ने खाली शान से रहब ठीक ना सब बाकी देख लियौ सब धन आ यहाँ बॉर्नविटा हॉर्लिक्स सब किन देब तब ना अहाँके हम बॉर्नविटा सेरोलक्स हॉर्लिक्स तीनू पिया पिया के एकदम साग बना देब ठीक ना। ये घर है हाँ ये घर है देखियौ एकदम लाइट सब लागल है एकदम लागल है ना। हाँ लागल तो हो आय कतऽ गेली हाँ ये हमर पुतहु ये पुतहु तऽ हमरा से जवान पुतहु लगैया। आय आय फिराउ नहि ना हम छी ना ओए यहाँ के है सास है सास। सुतल तऽ नहि छी, आँखो खुलले छी। हाँ हाँ तोहर सब खुलल हो आँख। देखी के है तो तोहर पता है सास है तो। ओ हाँ अथियो त बुढ़वा बियाह कैली आ तो त की हमरा तू जे एते दुख दै छले, आब देखी लेलियै या घर वाली के, आब एगो दूगो जन्मेबै आई पूरा धन संपत्ति के मालिक हेतै। बुढ़वा रे ना मुंह में दांत छौ ना पेट में आंत छौ, त ई केना बुझलै कि दिया में तेल छौ जे धिया पुता जन्मा लेबही तो? के तोरा की पता हो हम छियै दिया ना। जे करे के छौ ना चलि जो रोड पर। हाँ रोड पर सिरकी तानि ली है, तंबू खसा ली है आ खूब हनीमून में मनई है आ ढेला ढोली के जन्मई है। ई तोहर सोच हो हमर सोच दे। छन हमर साउस जे बन के यहाँ एलियै या एहि घर में गुजारा नहीं हुआ वाला है। अहाँ के नहीं होय तब गुजारा से समझ कर राखू। हाँ समझली ये के साई हमर धन सब संपत्ति हमरा से क्या उनटले दुख दे छला नहीं है। हां ई त दिल से ई मौगी एकरा से मान लेलकै बुढ़बा के, तब त साउस हमर होइए गेलै धोछिया जन्मल। की कहलिया? कहलिया कि बड नीक छी अहाँ। त नीक ने रहबै बुढ़वा के बहु छी। हां बुढ़वा से जे कहलिए वैसे अच्छा छी कि हमरा से कह लीते। हां चुप खबरदार, जेहने हेते हने हमर पति हमरा लेल भगवान है, बुझली ना? हां उ त खैनी चूना के डिब्बा जका डंडन बजबे करै छी। हां हां डंडन बाजै छी। की भेल बाबू? बड नीक भेलै। ये चलू घरे एनी। जा जा ए ए ए धा धा की है? की है? बहुत पता तोहर my छौ। हमर my? हमरा त विपत पड़ि गेल। आब त उ जन्मतै साले साले अंडा पारतै बुढ़बा बुढ़िया दुनू। पहिले एकटा छलिया सरदुआ, आब त तोरा 10 गो दुश्मन पैदा करतौ। देखिए मने हाँ बाप बियाह कऽ लेलकै ना? हम झूठ बजै छी कि पलंग पर सुतल छी सपना देखै छी? हम जगले छी जगले। हमरो त नींद त नहीं आवे है। बजा के देख लेना सरदुआ, हमरा त रह के मन नहीं करैया एमे। बाबू ओ बाबू ये चलू ना अहाँ के बेटा हा की के है? तू डिस्टर्ब कर देलही बता कहीं के ना। कोदारी में पासी बुझाई लगबैत रहलखिन की? मार मार के। हां बोल की बात छौ? ये तू हम की सुनै छै एकरा कान की सुनै छियै? ठीक है ठीक है त सुनै छियै। माने तू बियाह क लेल? हां हां त तोरा नै बुझाय है? देखी बस बाबू हो बाबू समाज में अहाँ के ओहने न जिया देत। हम दुनू बुढ़ा बुढ़िया एक कात रहब, अहाँ दुनू एक कात रहू। ना यहाँ सुतै सब आज ना ना एक कात दू कात की तोहे दुनू रात न कात में न एम्हर न ओम्हर बीचे में रहिए। हम ही नहीं रहबौ त जाउ ना हम रह। अब हम त कहै छी कहिया से एहन भ जाय। बाप रे रे मुनि मचराम करे गेली जा दी तू मम्मी के गोर लाग के ललो अभी हाथ धो के ले। नहीं की हम मां के गोर लाग गया? हां नहीं की हां तोरा एहन बाप से ना आई चलवा आई बाप के अथी बाबा आई हां हां तोरा एहन बाप से डर जा से घर से जा निकल। बाप के तू मारबी नहीं के मारू ना देख हां तू मार नहीं के मम्मी कहां के ले गया तू? बाप छोड़ दही जा दही चला बाप के मारबी चला हमरा हमरा घर हमरा मार तोरा यहां चलवा पानी के हम भगा देलिए। उठू नहीं यहाँ ई बुढ़वा जोरे बियाह कर लेली झगड़ो करे में नहीं सकै है से न जाए हमरा सरवा पूरा जा यही के यके पहिने ने हुराइठ देबै। चलवा अगर तुम के बाहर निकाल आई हमरा घर से हमरा भगात सरवा के आए हम फेंका फेंका बांध के मारू यार। सरवा बाहर निकाल रे। गल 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 करै छै जब तने बेटा पुतोह आवे त हगरी पत्नी बाहर भ जाइए। नहीं नहीं कलम बूढ़ छी त कमजोर पड़ जाय छी हम। आई त बूढ़ रहन रस कैला ना से बियाह कैली। आई सरवा बाहर निकाल तू छोड़ दियो नहीं निकलै त अपना दुनू आही घर में छोटके में गुजारा क लेबै। चल हां दलान पर जा, दलान पर दलान पर जाइए घर में जाई भाई रे।